संस्कारी बुझाइत अछि। बड़ तेज डिस्ट्रिक्ट स्कॉलरशिप भेटलैया एकरा। आब एकरा नेतरहाट के टेस्ट दिया कऽ ओतहि पठेबाक विचार करैत छी। अच्छा अच्छा। नहीं मास्टर साहब, हम कतहु नहीं जाब, वहीं लग पड़ब मास्टर साहब। यौ एना जिद नहीं करैया कियो, ओहि स्कूल में तोहर जिंदगी बनि जेतौ। नहीं नहीं मास्टर साहब, हम कतहु नहीं जाब, हम वहीं लग पड़ब मास्टर, हम कतहु नहीं जाब। अच्छा अच्छा ठीक छै ठीक छै, तू कतहु नहीं जइहे, अब तू आइ जो, अब काल्हि आबी। भाय ककरा आब अहाँ पढ़बियौ, हम चलै छी। अरे बैसू भाय, अहूँ जेना लगैया हवा जहाज पर में चढ़ल अबै छी। बैसू, भौजी से भेंट भेल कि नहि? नहि। ये सुनै छियै? अरे आउ देखियौ के एलथि हैं। गोर लगै छी भौजी। केहन छी? कौना कटि रहल है, अपन कहू। हमर की? अरे अहाँके की, अहीँके तऽ दुनिया अछि, देखै नहि छी सेठानी जकाँ चतरल जा रहल छी। अहाँके तऽ ठट्टा सुझैत अछि, अब तो बूढ़ भेलो, अब तो बूढ़। आए भौजी, एहिठाम भाय छथि तैं की कहू। अरे कहियो असगर में भेंट आब तहन ने बुझबै जे हम केहन बूढ़। भाय हाँ, एकटा गप कहब तऽ बिसरिए गेलहुँ, नरेंद्र के विवाह स्थिर कऽ देने छियै। दिवाकर बाबू ओतऽ अररियामे पीडब्ल्यूडी में एग्जीक्यूटिव इंजीनियर छथि, अहूँके बरियाती चलऽ पड़त। वाह उत्तम गप भाय, हम बरियाती नहीं जा सकै छी। से की भाय? अहाँ तऽ जनै छी जे हम स्पष्टवादी छी और एहि सिद्धांत बनौने छी कि जाहि विवाह में लेन देन होय ओहिमे हम सम्मिलित नहीं है, और अहाँ अहाँ एहि विवाह में टाका लेने छियै। भाई भाई के कहलक की गप? अरे के कहल, सौंसे गाम जनैत अछि जहाँ नारायण के बियाह में 20 लाख टाका लेने छियै। अब पूछियो, अब पूछियो, हम पहले कहैत रही कि ई आदमी ठीक नहीं अछि। अरे अहाँ चुप रहू, एहन सज्जन आदमी के विषय में एहि तरह गप नहीं बाजी। भाई भाई हम सच्चे कहै छी, एकटा टाका एहि विवाह लेल हम नहीं लेने छी। ओ तऽ 2 लाख टाका दिवाकर बाबू जबरदस्ती। जबरदस्ती? अयो अहियो समय जबरदस्ती होइ छै की? खैर अहाँके गप पर अहाँ जानी, आब हम चलै छी, काल्हि भेटत। नमस्कार। ए, ई सब घुटर भाई के काज अछि। हाँ, सौंसे गांव में हल्ला करवा देलै। अहाँ हुनका टाका वापस कर दियौ। नहीं नहीं, ओ एते नीक काज के लेल एतेक निहोरा कऽ कऽ ई टाका दऽ गेल छथि, हम केना वापस कऽ सकै छी? आ आ ओ घुटर भाईके सेहो कोनो गलती नहि छै। हम तऽ अपने भरि गाम घूम कएक गोटाके ई बात कहलियनि जे ई 2 लाख टाका दिवाकर बाबू गरीब छात्र हेतु दऽ गेल छथि। आब लोकसब एकर दोसरे माने लगा लिया तो हम की कऽ सकै छी? हमर डर होइत अछि। खैर हमर सबके आत्मा पवित्र अछि, लोक सबके जे बुझक छै बुझऽ दियौ। अच्छा हमर डर लगैत अछि कहीं बौआ से ई सब सुन कर तमसा नहीं जाती। ए ए हम फेर कहब, कोनो गरीब घर के सुशील करिया के अरे अहाँ बेर बेर एकेटा रट कियाक लगेने छी? ई स्टेटस कोनो चीज होइ छै? ओहि सज्जन व्यक्ति को हम जवान दऽ देने छियै, विवाहक दिन निश्चय भऽ गेल अछि और अहाँ अहाँ एकेटा गप लगने छी। आब एहि विषय में हम एकोटा गप नहीं सुनऽ चाहैत छी। हम जे किछु बाजू अहाँ तमसा जाइ छी, पढ़ल लिखल नहीं छी तें कि ने, अहाँके जे मन होय से करू। अरे सबटा सामान तऽ आबि गेलो, लेकिन एकटा रहि गेल, सिंगारदानी। जो लेने आ। नरेन। जी भैया। अहाँके विवाहके 12 दिन भेल आ दुरागमनके 5 दिन। काल्हि भर थोड़ी छल आ आइ जा रहल छी, कोना दिन लगैत अछि? विवाह दुरागमनके गहमा गहमीसँ आइए सब निवृत्त भेलहुँ। बौआसिन हाथक बनल भोजनो नहि केलहुँ। जँ किछु दिन आओर रुकि जैतहुँ तऽ। भैया, छुट्टी एते पैघ रिस्पॉन्सिबिलिटी। हँ, से तऽ ठीके कहै छी। जतेक दिन छुट्टी लऽ के आयल छी ताहिसँ बेसी नहि बढ़ेबाक चाही, परञ्च जो कनियाके छोड़ि दैतियनि। भैया तो ठीक ही कहै छथि कनिया, हम सब तो अहाँके ठीक से देखबो नहि केलहुँ। नहीं नहीं, ई नहीं बुझथिन जे हमरा बिना नरेन के कतेक दिक्कत भऽ जेतनि। ने रहबाक ठिकान, ने खेबाक ठिकान। छोटकी मालकिनी, बोलू, एगो गप पूछू? आ आइ से 12 दिन पहिले तो नरेन बउआ के कोनो दिक्कत नहीं होइ छलै, आ 12 दिन में कतौ से एते दिक्कत दिक्कत? फुकना। जी मास्टर। बेसी बकर बकर नीक नहि, जो अपन काज कर। आ ठीक है, तऽ हमरा बकर बकर कौन करबाक के कोन काज? आ नरेन बउआ, लिअ अपन पिकदानी। पिकदानी? रे, तोरा पिकदानी आना के कहको? आ देख लियौ, आइ रौबा, अहीं तऽ कहलहुँ जे इएह एकटा छूटि गेल अछि। रे, हम तोरा कहले सिंगारदानी, सिंगार वाला बक्सा, और तू ओ ओ तऽ हम नेने छी। अच्छा। फुकना, देख तऽ, ई रमुआ रिक्शा लऽ के नहि एलहुँ एखन तक। ट्रेन के टाइम भेल जा रहल छै। दुर्गा दुर्गा, हौ मास्टर हौ, अधेर ये जिन हुआ रमुआ आ सोफिया आ दुनू आबि रहल छ। वएह आ देखलियै ओकरा जे ओ दोकान पर चाह पीबै छलै। पुछलियै तऽ कहलक जे नरेन बौआ आ सकरी जेथिन ट्रेन पकड़ऽ लए। हौ नरेन। जी भैया। हौ, दू दूटा रिक्शा किया मंगेने छौ? आर तोरी के सामानो मारिते रास देखै छियौ। भैया, असल में आ बुझलियै बुझलियै, सब परिवार जा रहल छथिन ने? जी। हाँ हाँ हाँ, अरे जेबाके चाही, जेबाके चाही। हाँ? अरे आब आब मास्टर के दिक्कते कथी? तोरा पढ़ा लिखा कऽ एतेक पैघ हाकिम बनाइए देलखुन है आ तोरा विवाह में जे 2 लाख टका भेटलनि ताहिसँ तऽ भरि जिंदगी कटिए। उतर भाई। हौ मास्टर हौ, एते तमसा किया गेल हौ? हम कोनो गलत बात बाजि देलियै की? दुर्गा दुर्गा, अहाँ से कोनो बात गलत किया बजात? आ राजा हरिश्चंद्र के बात तो ही ना जन्म लेलहुँ ये लुंगिया मिर्चाई पंडित जी। देख रे फुकना, तू तू जे अपन मुंह सम्हारि के बात कैल कर, बुझलही? तोरा ई मास्टर अपन माथ पर बैसा देने छौ तऽ ई नहि बुझ। ए तोरा एहन एहन के तऽ हमर बाप पिती ड्योढ़ी पर पैर नहि देबऽ दै छलियै रे, बुझलही? ए फुकना। जी मास्टर। बेसी बकर बकर नहीं कर, जो अपन काज कर। सुन, वो चेकबुक आ पासबुक नेने आ। लेना वो होगा। हमर स्कूल वाला झोरा में है। ठीक है, जाइ छी। दुर्गा दुर्गा, हौ मास्टर, ई बड्ड नीक काज केने छ जे सबटा पाइ कौड़ी पासबुक में रखने छ, नहि तऽ आइ काल्हि के जे जमाना। मुदा हौ मास्टर हौ, तोरा हम इंजीनियर साहेबसँ 2 लाख टका दिया देलियऽ, ताहिमे से एकटा छदामो खर्चा नहि केलक हौ। आँय? सबटा असगरे ढकाइ लेलक। आह, आ की शान के इंजीनियर साहेब, कते शान के व्यवस्था केने रहै, कथी लए एको पाइ के चिंता। घर नहि भेटलनि ताहिसँ की, बर तऽ भेटलनि ने फर्स्ट क्लास। मास्टर हौ तोरा कथी के चिंता छ हैं? तऽ बेकारे चिंता में नहीं पड़ल छ। एकटा काज कहै छियौ, नरेंद्र जी भैया। राखू ई पासबुक, एहिमे सबटा पाइ जमा करवा देने छी मधुबनी स्टेट बैंक में, अहाँ ट्रांसफर करवा लेब। भैया ई अहाँ की केने छी? 2 लाख, पूरा 2 लाख। आ विवाह में जे खर्च भेलै से? आ से बलू हमरा से नहीं पूछू, आ मास्टर साहब की दुन तक कहै छै, अखनी याद छल बिछड़ गेलिए। ए हाँ हाँ हाँ, आ आ प्रोविडेंट फंड से निकाल के अहाँ के विवाह में खर्चा केलै। ई की केने छी भैया अहाँ? प्रोविडेंट फंड से? नरेंद्र अहाँ हमर भाइये ने बेटा सेहो छी। अहाँ अहाँ नहीं तऽ माय के देखलहुँ आ नहीं बाबू के। भैया ई पासबुक अहाँ के ठीक, अहाँ राखू, हम नहीं ले जा सकै छी। नहीं नरेंद्र जिद नहीं करू, राखि लिअ। नहीं भैया नहीं, ई हम नहीं ले जा सकै छी। राखि लिअ नरेंद्र। हौ नरेंद्र हौ केहन असभ्य भेल जाइ छ हौ हैं? तोरा ई मास्टर पढ़ा लिखा के एतेक पैघ ऑफिसर एही दुआरे बना देलक हैं जे एक दिन तू एकरे बात के काट। हौ जहन तोरा कहै छ राखि लेबऽ लए तऽ राखि ने ले। भौजी ये भौजी ई पासबुक कहाँ राखि लिअ, हम नहीं ले जा सकै छी। बौआ राखि लिअ, एते हमरा सबके पाइ के की जरूरत अछि? नहीं नहीं भौजी एतेक छोट जुनि बना हमरा, हम ही नहीं ले जा सकै छी। बहिन तऽ ठीके कहै छै, एतऽ पाइक कोन काज हेतै? ओतऽ न घर बसबाक अछि, 25 तरहक खर्च हैत तऽ कतऽसँ आनब? आब की बुझै छियै फेर हमर पप्पा देबऽ अता? रीता एतेक चिचिया किया रहल छी? नरेंद्र जी भैया। अहाँ सब रिक्शा पर में बैसू, ट्रेनक टाइम भेल जा रहल अछि। फुगना दुर्गा दुर्गा उड़ि गेल सोगा बसल छल प्राण रे, उड़ि गेल सोगा बसल छल प्राण रे, बिसरल सुधि बुद्धि है, बिसरल सुधि बुद्धि भेला हुआ कान रे, उड़ि गेल सुगा बसल छल प्राण रे, उड़ि गेल सुगा बसल छल प्राण रे। तू छ सहोदर लखन समान रे, गेल उदास मन सोने दलान रे, गेल उदास मोर सोने दलान रे, हमरे लेल विधाता है, हमरे लेल विधाता भेलै केहन बेईमान रे, उड़ि गेल सुगा बसल छल प्राण रे, उड़ि गेल सुगा बसल छल कान। उठू ने, ए, ए, नहा के पूजा पाठ कऽ दियौ ने। ए, कतेक अबेर भेल जा रहल छी। हाँ, 12 बज गेल। आइ आइ मोन आइ मोन कोना दिन कऽ रहल अछि। आइ 14-15 दिनसँ कतेक रमन चमन छल। आइ घर आइ घर उदास उदास लागि रहल अछि। नरेन्द्र जखन रहै छलथि तऽ कतेक रमन चमन छल। ये हमरा झोरामे एकटा पोस्ट कार्ड हेतै, नेने तऽ आउ। नरेन्द्रके चिट्ठी लिख दै छियनि। चिट्ठी लिखबै ने हम? आइ अहाँके किछु भऽ गेल अछि की? बौआ तऽ अखन आधे रास्ते पे हता, समस्तीपुर सेहो नहि पहुँचल हेता और अहाँ चिट्ठी लिखबै? ठीके कहै छी, भोरेमे तऽ गेला है, जेना लगैत अछि कतेक दिन भऽ गेलनि हुनका गेना। ये अहाँके उदास उदास नहि लागि रहल अछि? किछु कहलहुँ नहि, किछु कहलहुँ नहि। अरे ए, अहाँ तऽ कानि रहल छी। पता नहि आइ हमरो दिमागके की भऽ गेल अछि, अंट संट बजने जा रहल छी। अरे अरे, अहाँके उदास नहि लागत तऽ ककरा लगतै? अहाँ तऽ मायसँ बढ़ि कऽ छियनि। नरेन्द्रके जन्म नहि देलियनि, परञ्च मास्टर साहब, प्रणाम। के गे ना? जी मास्टर साहब। आ, बैस, पटिया ओछा ले। गेना, आइ तू जो, कल पढ़े अभी आज इनका आराम करे दहु। नहि नहि, पढ़ऽ दियौ एकरा। पटिया ओछा ले, ताधरि हम स्नान कऽ लै छी। ई सवाल नहि बुझाइत अछि मास्टर साहब, मास्टर साहब। ई सवाल नहि बुझाइत अछि। ला देखियौ। मास्टर साहब, आइ अहाँके मोन खराब अछि की? अहाँ एतेक पढ़ि रहू, हम अहाँके पैर चटि दै छी। नहि नहि, कोनो खास नहि, तू अपन पढ़ाइ कर। नहि मास्टर साहब, हम अहाँके पैर जतबे ता करब। बड्ड जिद्दी भऽ गेला रे गेल, बड्ड जिद्दी भऽ गेल। ये सुनै छी, ई गेना ओहिना जिद करैत अछि जेना जेना नरेंद्र बच्चामे करैत छलै। भैया, भैया, आइ हम अहाँके पैर जतबे करब। आइ आइ हम अहाँके पैर जतबे करब। मास्टर साहब, छोटका मालिक अहाँ से झगड़ा कऽ किया चलि गेला? नहि तऽ के कहलकौ तोरा? बाबू कहैत रहे, छोटका मालिक अपन कन्या के डरे झगड़ा कऽ चलि गेला। मास्टर साहब, लोग विवाह क्या करे छै? गेना, भगवानक एहि सृष्टिके चलेबाक लेल लोकके विवाह करऽ पड़ैत छै, परञ्च कहियो काल ई विवाह बड्ड दुखदायी होइ छै, अपनो लेल आ एहि एहि समाजोके लेल। मास्टर साहब, हम विवाह नहि करब, कहियो अहाँके छोड़ि कऽ नहि जायब। अरे, दौड़ले बिया करबे, फेर के पूछा दी पूरा मास्टर के? अरे जया दी, एखन बच्चा अइ, एखन ई की बुझल गेलै? मास्टर साहब, हम सब बुझै छियै। लोग के विवाह के बाद घरवाली से डर होइ छै। घरवाली जे कहै छै सएह करऽ पड़ै छै। बाप रो बाप, हे कपड़ा देखलियै घरवाली से डरे? अहाँके मास्टर के हमरा से डर होइ छै की? मलकिनी, अहाँ दुनू मतलब देवता छी और सबके तो सएह हाल छै। हमरो बाबू के तऽ हमरा माय से बड डर होइ छै। छोटको मालिक के छोटकी मलकिनी के डरे। गेला खबरदार, खबरदार जे बउआ के विषय में केहू किछु बजले। के के कहल के तोरा? बाबू कहैत रहे। फुकना, ई फुकना अपने आप के की बुझैत अछि? हाँ, अनाप शनाप फुकना, फुकना तो बउआ के विषय में की बजैत घुरैत छै? ठीके तऽ बजै छै बलू। छोटका मालिक आ छोटकी मालकिनी अहाँ दुनू गोटा के साथ जे केलनि से हमरा एको रत्ती नहि नीक लागल। तोरा नीक लगला नहि लगला से की? हाँ, बेसी काबिल के दवा होइ छौ तो जो अपन रास्ता पकड़, हमरा नहीं चाही तोहर। नहीं नहीं मालकिनी, हमरा एना नहीं निकालू। अरे जा दियो, ई अनपढ़ अछि, हरेक बात का अपना हिसाबे लेती अछि, एना नहीं तमसाउ। फुकना जो अपन काज कर गे, तू हम बड जे छै से अनाप शनाप बजैत रही छ। गेना जा, कहूँ जा, अब काल्हि आबी। मास्टर साहब, आइ अहाँके मोन खराब अछि, अहाँ कतहु नहि जाउ, घरेमे आराम करू। हाँ, हम कतहु नहि जायब, घरेमे रहब। ठीक छै, जाउ, अब अहाँ जाउ। रीता, रीता। अरे एतेक चिचिया किया रहल छी? अरे हमरा पर्स में 5000 रुपया छलै। हाँ, वो पहिला मास जे साड़ी उधार लेने रही लेल निकालि लेलहुँ। अरे ओ पाइ तऽ हम भैया के पठौले रखने रही। घरक तऽ खर्च नीक जकाँ चलैत नहि अछि आर अहाँके भैया भौजी सुझैत अछि। अहाँक पोस्ट पर जे सब छथि हुनकर सभक रहन सहन नहि देखै छियै? बगले में तऽ श्रीवास्तव साहब छथि। अरे अहाँ किएक नहि बुझै छी जे अनका देखा देखी में लोक के कते गर्त में डूबऽ पड़ै छै। के कहैत अछि गर्त में डूबऽ? नहि डूबू तखन भैया भौजीक चिंता नहि करू। अरे भैया भौजीके चिंता केना नहि करू? ओ हमर भैया भौजीटा नहि छथि, ओ हमर मायो बापसँ बढ़िके छथि। आइ 8 मास भऽ गेल हमरा सबके गाम से एला। हरेक माह दरमाहाके पाइ पठबऽ चाहलियै, परंच जे अपन पेट काटि कऽ हमरा पढ़ौलक, हमर विवाहमे प्रोविडेंट फंडके पाइ खर्चा केलक, तेकर हमर दरमाहा मधुरो नसीब नहि। नसीब नहि, दरमाहा सब पायक मधुर कीन लिअ आ जाउ अपन भैया भौजी के ठुसा दियौ। सएह रहै तऽ हमरा किया एना? अरे रीता, तमसाउ जी, कनि स्थिर मन से सोचियो कि हमर सबके कर्तव्य नहि जे हुनका